आओर आइ हम फिरसँ अहाँ सबके समक्ष साथी सब फेसबुक लाइव आयल छी आओर फेसबुक लाइव आनाइ बहुत जादा जरूरी छलै किछु दिनसँ बहुत सारा फेसबुक पर बात सब भऽ रहल अइ हमरा लऽ कऽ। मुदा हम अपने सबके एकटा बात कहऽ चाहै छी। ई जे हम आइसँ कनि दिन पहिले जे हम एकटा लाइव आयल रही रातिमे आओर हम अहाँ सबके ई कहले रहू कि हम एहि लाइन फिल्म लाइनसँ हम सन्यास लऽ रहल छी। साथी भाइ, ई कोनो नौटंकी या कोइ ड्रामा आओर कोनो एहि तरहके मजाक नहि रहै। ई हम सही बात बाजल रही आओर हम रियलिटीमे एहि लाइनसँ हम जाइ चाहै छली, बस अपन घर फैमिलीके साथ रहऽ चाहै छली, बस आओर किछु नहि। एहिमे कोनो ओहन मुख्य वजह नहि छै जकर कारणसँ हम ई लाइन छोड़ि कऽ जाइ छलियै। हँ, थोड़ा बहुत सोचली कि एहि लाइनमे बहुत दिनसँ आब संघर्ष करि रहल छी, मुदा अखनो घर परिवारके साथ टाइम स्पेंड नहि कर सकै छी। बहुत सारा मतलब घर परिवारके बहुत सारा शिकायत रहै छलै कि मतलब हमरा सबके साथ नहि रहै छै, विशेष काल बिजिए रहै छै या फिर बाहरे बाहरे ई सब रहै हइ, घर परिवारमे भी रहबाक चाही। तऽ हम सोचलियै कि बाहर काज करबै तऽ घर परिवारके भी टाइम नहि दे सकबै। तऽ से सोचिकऽ हम ई लाइनसँ चाहलियै हम सन्यास लऽ ली आओर अपन घर परिवारमे थोड़ा सा बहुत ओकरा सबके साथ टाइम स्पेंड करी आओर किछु दोसर वर्क, दोसर काममे लागी या तऽ कोनो बिजनेस या तऽ कोनो अलग किसिमके काज करी। एहि लागिन अलग किसिमके काज करी। मेहनत हमर घर बेचके पैसा लगाउ हम फिल्मी लाइनमे, दुनियादारी सारा चीज, मुदा जब सेवा सुविधाके बात आबे तऽ ओहो आपसी मतभेद, जातीय मतभेद, बहुत सारा बहुत सारा प्रॉब्लम करै छै साथी सब। आओर हम अहाँके बता दी, हम अहाँके बता दी, अहाँ सबके, अहाँ सब पोस्टके कमेंट पढ़ी पहिले आओर कमेंट पढ़ि कऽ दिमाग लगा लिअ कि हमर दुश्मन सब के छै, हमर दुश्मन सब के छै। अहाँ सब अन्दाजा लगा सकै छियै कि जे इंसान कमेंट मारि रहल है आ गलत कमेंटके लाइक करि रहल है, तऽ सोचि लिअ हमर ओ दुश्मन छै। आ ओही इंसानके वजहसँ आइ, वही इंसानके वजहसँ आइ हम इतना कमजोर पड़ि चुकल छी। दोसरके हम चेहरापर मुस्कान दिएवला आदमी आइ खुद हम अपन मुस्कानके भूलि कऽ आइ अपन घर परिवारमे रहऽ चाहि रहल छी। इएह घटिया सोचके वजहसँ, ई इंसान सबके वजहसँ हम ई लाइन छोड़ि कऽ जाइ चाहै छलियै। साथी सब, देख लियौ, नरेश बरबरिया पत्रकार छथिन, बहुत नीक साथी, बहुत नीक पत्रकार छथिन। बेचारा सकदो हर कलाकारके, हर व्यक्तिके ओ सपोर्ट करै छै। हुनको पोस्टमे देख लिअ, कुछ ने कुछ व्यक्ति सबके हमरा ई लाइनसँ जखने हम अयलहुँ अथी ई बातके हम अथी केलियै कि हम एहि लाइनसँ सन्यास लऽ रहल छी, तऽ कुछ हमर दुश्मन सबके दिलमे बहुत सारा खुशी भेलै। पता यऽ साथी सब, पार्टी खेलकै, सुनैमे आयल होटलमे पार्टी मनेली ओहि दिना, बहुत नीकसँ पार्टी खेलकै ओसब। आओर ओतना ही नहि, एते तक कहलकै कि मतलब आब एहि लाइनके क्लियर कऽ देलकै पूजा जनकपुर वाली जा कऽ, आब ई लाइनके दोसर लड़कीके लेल क्लियर कऽ देलकै। भाय, हम केकरा आइ तक छेकने छलियै जे क्लियर कऽ देबै? सब अपना अपना हम क्षमता पर, बलबूता पर आगाँ जाइ। हम एहि तरहसँ कोनो अफवाहके पीछे लागैवला कलाकार नहि छी। हम हमेशासँ अपन घर परिवारके साथ, अपन घर परिवार, अपना दुनिआँमे से मतलब हमरा। दोसरके साथे कोइ इंटरफेयर करैके दोसरके लाइफमे हमर कोनो ओहन ना हमर संस्कारमे हइ आ ना हमरा रुतबामे हइ। जेनाहि इसकुल जाके शिक्षा पयने छी, ओनाहि घरमे रहिके संस्कार भी। इतना घटिया संस्कार भी नहि। आओर घटिया संस्कार आओर घटिया व्यवहार तऽ ओहि इंसानके छै जे ओ आदमी केकरो जिन्दगीके, केकरो पीड़ाके, केकरो पीड़ा दर्दके ओकरा नौटंकी लागि रहल हइ। कोइ अपन पीड़ा पोखलकै तऽ ओकरा नौटंकी लागि रहल हइ, ओ चीज ओकरा मजाक लागि रहल हइ आ ओ अपन संस्कार कमेंटमे लिख कऽ देखा रहल हइ कि ई हमर संस्कार हइ। आओर बता दी, जनकपुर वालीके ई फेसबुकके माध्यमसँ अपने खुदके पब्लिसिटी करैके कोइ शौक नहि छै। कुछ व्यक्तिके इहो मुँहमे आयल रहै कि पूजा जनकपुर वाली खुदके पब्लिसिटी करऽके लेल फेसबुक लाइव आबि कऽ कहि देलकै हम सन्यास लऽ लिअ, फिर से बैक आबि गेलै लाइनमे। तऽ साथी सब, ई गलतफहमी आओर ई अफवाहमे नहि रही। अहाँ सब ओहि दिना हमर फेसबुक लाइव देखने रहियै। बहुत सारा पत्रकार साथी सब फोन कऽ कऽ, बहुत सारा जे हमर नजदीकी व्यक्ति सब रहै, बहुत सारा पब्लिक सब जे हमर फैन सब रहै, बहुत सारा व्यक्ति बहुत ज्यादा रिक्वेस्ट केलखिन, बहुत ज्यादा, जे प्लीज अहाँके एहन की भेल जे एहि लाइनके अहाँ छोड़ि कऽ गेली? बहुत सारा मतलब हम मतलब बहुत ज्यादा हम दुखी भी रही कि हम ई लाइनके छोड़ि रहल छी। इतना सारा प्यार हम पहिने छी लाइनमे, इतना सारा हमरा एहि लाइनसँ लगाव, फिर भी हम लाइनके छोड़ि रहल छी। थोड़ा बहुत ज्यादा हमरा दुख लागल कि हम आब ई लाइनके छोड़ि रहल छी। मुदा हमर पप्पा आबि कऽ जबरदस्ती हमरा I D से ओ लाइव करबेलखिन। ओ खुद लाइवमे आबि कऽ ओ खुद खुद बजलै पप्पा हमर, आओर जबरदस्ती हमरा लाइवमे बोलऽके लगेलखिन। आओर हमर पप्पाके हम कहलियै कि पप्पा, हम नहि, हम एहि लाइनसँ हम दूर जाय चाहै छी आब, कि हम अपना घर फैमिली आब बस भऽ गेलै, एतबे दिन तक हमर एहि लाइनमे सफर छलै। फेर पप्पा कहलखिन, नहि, तोहर अपना परिवार तऽ हेबे करियौ अपना जगहपर, तोहर रियल परिवार पर तोहर रीलके भी परिवार छौ। तू एतेक जल्दी एहि लाइनसँ एहि तरहसँ नहि जो, तू आरामसँ एहि लाइनमे काज कर, पूरा पब्लिक तोहर साथ हो, इतना हर आदमी तोहर साथ हो, फिर तू ई लाइन किया छोड़ी छै? हम अपन फैमिलीके बातमे प्रेशरमे आबिके, सारा साथी भाइके प्रेशरमे आबिके, हम फिरसँ अपन जबानके हम जे हम फिरता लेली कि हम सन्यास लेने छी, से वर्डके हम फिरता लऽ कऽ फिरसँ एहि लाइनमे बैक कयली। लेकिन किछु दुश्मन सबके लागि रहल छै नटंकी कि जवानके ठेकान नहि छै। नागेन्द्र यादव जी लिखै छै, पूजा जनकपुर वालीके जवानके ठेकान नहि छै। नागेन्द्र यादव जी, सुनि लिअ, बता रहल छी हम, नरेश बरबरिया जीके पोस्टमे अहाँ जे कमेंट करि रहल छी, सुनि लिअ, सत्य तथ्य किनको बातके निचोड़के पहिने बुझू कि केकरो दिल मनमे पीड़ा किया छै आओर ओ किया एहि लाइनके छोड़िके जा रहल छै। पहिने ई समझू, ओकर बाद कमेंट करू। आओर एकटा आओर बात कहै छी, आओर हुनकर बातके कुछ कलाकार, कुछ लड़की जे कहै छै कि एहि प्रदेशके सुपरस्टार नायिका छथिन, जे अवार्ड पहिने रहैके चुगली लारि कऽ ओ कमेंटके लाइक करि रहल छै, पूजा जनकपुर वाली नटंकी बात। हाँ, छी नटंकी, बहुत बड़का नटंकी, ड्रामे बाज छियै, और उहे ड्रामा पर हजारों करोड़ों के फैंस के चेहरा पर मुस्कान भी लबै छी, और ओहि व्यक्ति सबके दिल में आगि लागि गेल छै, खलबली मचि चुकल छै कि पूजा जनकपुर वाली फिर से जंगल के शेरनी जे वापस चलि गेल छलैया, फिर से बैक चलि एलै। आ ओहि शेरनी से सबके डर लागि गेलै, ओहि शेरनी के दहाड़ से। ओ हमर दुश्मन सब साथी सब कमेंट करि रहल छै, दिलमे जलन भऽ रहल छै, दुखके पार्टी मना रहल छै कि फिर से पूजा जनकपुर वाली एहि लाइनमे आबि गेलै आओर हमरा कहि रहल छै, पब्लिसिटी कहि रहल छै। अरे यार, जेकर करोड़ोमे, मिलियन मिलियनमे जेकर फैंस दिलमे जगह देने है, जनकपुर वालीके प्यार देने है, तऽ ई 5000 10,000 फेसबुक लाइवमे देख लेतै तऽ कोन हमर पब्लिसिटी भऽ जेतै? साथी सब, सोचि सकै छी, ई 5000 देखलासँ पब्लिसिटी नहि होतै। मिलियन मिलियनमे देखै छै हमर व्यू यूट्यूब पर। हमरा से पब्लिसिटी करैके रहतै तऽ हम ई लाइन छोड़िके नहि जेबै, एहि लाइनमे फिर बैक नहि एबै। ई कोइ नटंकी नहि। केकरो दिलके पीड़ा नहि समझ सकै छी तऽ ओहि पीड़ा पर नमक छड़केके काम नहि करू। कुछ व्यक्ति सब, हमर इष्ट मित्र साथी सब, मुँहमे राम राम, बगलमे छुरा आ पड़ोसमे ढिढोरा। तऽ प्लीज, ई दोगलागिरी, ई चुगलखोरी जे ई सब जे करि करिके जे समाजके ध्वस्त पारि देने हइ, तऽ ओ ध्वस्त दिमागके आदमी सबके हम ई कहऽ चाहबै साथी, ओहि ध्वस्त आदमी सबके दिमागके आदमीके ई कहऽ चाहि रहल छी कि पूजा जनकपुर वाली कोइ नौटंकीबाज नहि है। रियल लाइफमे बहुत बड़ा नौटंकीबाज है, लेकिन रियल लाइफमे बिल्कुल नहि। रियल लाइफमे रियलिटी बतबै छै, आओर पूजा केकरोसँ डरै नहि छै सच्चाइ कहऽ से। हँ, थोड़ा बहुत परेशान छी, मुदा इतिहास गवाह छै, सत्य परेशान भऽ सके, पराजित नहि। ताहि दुआरे आइ जितना भी अहाँ सबके साथी सब, एकटा आओर बताबऽ जा रहल छी। एहि लाइनमे ने, एहि लाइनमे हमर टांग खींचैके, हमरा दबाबैके बहुत कोशिश कयल गेलै, हर तरहसँ कोशिश कयल गेलै। लेकिन कहावत छै ने, माटी कुम्हे कहे कुम्हार से क्यों रुदत मोहे, एक दिन ऐसा आएगा जो मैं रुदू तो है। माटीके मूर्ति कुचि कुचि कऽ कुम्हार माटीके मूर्ति या फिर माटीके बर्तन बनबै छै। बहुत कुहै छै ओहि माटिके, तब जाकऽ सानि कऽ ओहि माटीके बर्तन बनबै छै। तब माटी कहै छै, जते कुहऽके छौ कुहि ले, एक समय एहन अतौ कि तोरा हम कुहबू, तोरा हम झपबू। इंसानके इशारा काफिर छै, समझि चुकल होयब। लाख करे चतुराई, लिखल विधना मेटल न जाई। जे लिखल होय तऽ उएह हैत। कतनो जे कहि लेबै ने, पूजा पूजे रहतै, जनकपुर वाली जनकपुरे वाली रहतै, आओर अहाँ नीलम देवी, फूलन देवी, चाहे जे भी बनि जायब ने, तऽ अहीं बनब। कुछ लड़की सबके, कुछ कलाकार, लेडीज कलाकार सबके हमर, नहि नहि, सब नहि, सब नहि, कुछ व्यक्ति छै यार, कुछ व्यक्ति छै जेकरा दिलमे पेट्रोल एनी टाइम हमरा लऽ कऽ आगि, पेट्रोल वाला आगि धधकैत रहै छै। आओर बहुत नकल भी करै छै हमर, बहुत सारा नकल भी करै छै। अरे यार, बिना नकल कैले, बिना कुछ कैले थोड़ी ना जनकपुर वाली के कोई चिन्हते यार। करू ने, केतना करैके यऽ यार, नकल करू, बुराइ किया करै छी यार? बुराइ तऽ नहि करू, कमसँ कम अच्छाइ नहि करि सकै तऽ बुराइ नहि करू। ताहि दुआरे कहि रहल छी, प्लीज प्लीज यार, हमरा सरमे दर्द भऽ रहल अइ। हम अहाँ सबके किछु नहि कहऽ जा रहल छी, हम एतने कहि रहल छी जे आदमी सबके दिमागमे कीड़ा काटि लेने अहाँ, पागलपन वाला कीड़ा, ओ कनि अनाप शनाप बकनाइ बन्द करू प्लीज। अपन सभ्यता, अपन संस्कारके नहि खोउ। अखन तक हम, अखन तकके डेटमे एहन किछु गलत नहि कयने छियै जाहिसँ एहि मिथिलानी संस्कार पे या फिर मिथिलानी व्यवहार पे या हमर माता पिताके व्यवहार पे किछु गलत असर पड़ै। आओर साथी सब, अहाँ सबके प्यार रहै तऽ भाड़मे जाय दुनिआसँ हमरा कोनो डर नहि अइ, सिर्फ अहाँ सब हमर साथ रही, आओर किछु नहि। हँ, कुत्ता पर भूकऽ वाला बहुत सारा होइ छै, आओर हमर मम्मी बचपन से एकटा चीज कहैत अबै छै, हाथी चले बाजार, कुत्ता लागे हजार। कहैके मतलब कुत्ता जे होइ छै ने, तऽ ओ भुकबे करै छै हाथीके देख कऽ। तऽ ताहि दुआरे भूकऽ दियौ साथी सब, कुछ कुत्ता भूकिके की करतै? अहाँ सब छी हमर साथमे तऽ हमरा दुनिआके कोनो मतलब नहि छै। जरूर सचिन जी, सचिन पासवान जी, ऊपर आसमान नीचे पासमान, जरूर जरूर। अरे यार, जात धर्म के और कुछ नहि होइ छै, कलाकार के कुछ नहि होइ छै। कलाकार तऽ ओ पानी के बेरंग रंग छै जे कतहु भी रंगि सकैया। ताहि दुआरे कोनो कलाकारके रङ्ग ढङ्ग नहि होइ छै, ओकरा कोइ संस्कृत, कोइ भाषा आओर कोइ भी चीजके लऽ कऽ ओ उखान करि सकै छी, बना सकै छी। हँ, अनिल कुमार महतो जी, शान्त यार, बहुत शान्त छी, बहुत जादा शान्त छी, बहुत जादा शान्त छी। आओर कुछ लोग ने इहे शान्तके वजहसँ ने, मतलब कुछ जे कहावत छै ने, जे गाछ सोझ रहै छै ने, ओकरा पहिले काटि देल जाइ छै यार। इहे चुप्पीपनाके वजहसँ, इहे सोझपनके वजहसँ हर आदमी हमरा काटि रहल छै, हर आदमी हमर पत्ता साफ करै छै। जरूर जरूर, ओम शान्ति। अपनहु सब ओम शान्तिमे रहू, अपनहु सब शान्त रहू, मुदा कुछ लोग शान्ति रहै दे तब ने, शान्ते नहि रहऽ दै छै ने। बस, आओर किछु नहि चाहै छी। प्लीज, हम अहाँ सबके एक हाथसँ मोबाइल पकड़ने छी, एके हाथसँ गोर लगै छी। प्लीज, सही नहि करि सकै छी तऽ केकरो लेल गलत भी नहि करियौ। इज्जत पाबऽके लेल ने इज्जत करैके सीखऽ पड़ै छै, आओर सम्मान पाबऽके लेल सम्मान। हमरा बहुत सारा एहि मिथिलाञ्चलके जे हमरा सबके जे दर्शक छै, ओ बहुत सारा प्यार, बहुत सारा दुलार, बहुत सारा स्नेह आओर बहुत सारा आशीर्वाद एहि मिथिलाञ्चलके बेटी पूजा जनकपुर वालीके देने छै। आओर जे आदमी सब गलतफहमीमे छी कि पूजा पब्लिसिटी करै लए अहाँ सबके बीचमे आबै छै, तऽ सुनि लिअ कान खोलि कऽ। पब्लिसिटी करने कते दिन देखलियै पूजा जनकपुर वालीके लाइवमे, फेसबुक लाइवमे? आइ एते सालसँ चलबै छियै, मुश्किलसँ 3 या 4 बेर लाइव आयल हो। हँ, लॉकडाउनमे आयल रही, अइला रोटी पकबैत लाइव आयल रही एक दिन, आओर एक दिन बहुत ज्यादा सैड रही, तब अहाँ सबके बीचमे आयल रही 2 दिन ओनी। हँ, आओर एक दिन एहि बीचमे आयल छलियै जे कहलियै लाइनसँ सन्यास लऽ रहल छी। आओर तेसर दिन पप्पा सङ्गे आयल छली। पप्पा जबरदस्ती हमर I D सँ लाइव आयल छलखिन हँ जे प्लीज तू पूजा बोल सारा पब्लिकके कि तू ओहि लाइनमे वापस आबि रहल छी। पप्पाके प्रेशरसँ यार, माता पिता तऽ भगवान स्वरूप होइ छै, ओकर बात केना काटि सकै छी हम? एतेक सारा पब्लिकके प्यार आओर स्नेह दुलार जे हमरा जबरदस्ती बोलेलखिन कि नहि, प्रेशर डालखिन, तू वापस ले। आओर ताहि लऽ के हम वापस ई चीजके हम लेनी, ई बातके हम वापस ले लै छी। कोइ नौटंकी नहि, कोइ ड्रामा नहि। आओर जे व्यक्ति सब ई बाजि रहल छी पब्लिसिटीके लेल लाइव आबि रहल छै, तऽ कहि दै छी, प्लीज, कोइ पब्लिसिटी नहि। पब्लिसिटी करैके रहतै तऽ पूजा जनकपुर वाली कॉमेडी बहुत ज्यादा फेमस कॉमेडी पर जा रहल छै, जे हमर दर्शक हमर इतना सारा प्यार दै छै वीडियोके। ई बात हम ओहि दुश्मनके लेल कहि रहल छी जेकरा दिमागमे कीड़ा पैसि गेल छै हमरा लऽ कऽ। अरे यार, चार गो दुश्मन कुछ नहीं कर सकते। ई 4टा दुश्मन हमर किछु नहीं बिगाड़ सकते, जकरा पीछे इतना सारा पब्लिक के प्यार और इतना सारा हमर दोस्त, तो ई 4टा कुत्ता भूई के की करते यार, कुछ नहीं कर सकते, कुछ नहीं कर सकते। और सुन लिया कान खोल कर पूजा जनकपुर वाली, अहाँ सबके ई छोटा छोटा ई जे चुगली पाना बात से डरे वाली नहीं, बुझलिए ना, डरे वाली नहीं छी हम। अहाँ सब जे सोच लेबै बदनाम कर दी तो सुन लिअ, अरे यार केकरो बदनाम करके अहाँके की मिलत, अपन संस्कार देखायब, गलत कमेंट गलत वर्ड बोल कऽ संस्कार देखायब कि अहाँके माता पिता कते तक संस्कार देने यार, कते तक केकरो फीलिंग्स के समझ सकै छी, कते तक अहाँ केकरो दर्द समझ रहल छी, उ संस्कार देखा सकै छी। अहाँ केकरो दिल पर घाव पे चोट लागल पर मलहम तऽ नहि लगा सकै छी, मुदा हँ ओहि घाव पर चाकू लऽ के आओर अहाँ सब खोधब, खोधू जितना खोधऽ के है ओहि घाव के जख्म के ना खोदू। पूजा जनकपुर वाली डरे वाला नहीं है अहाँ सबसे, बुझलिए ना। नटंकी ड्रामा लागि रहल अहाँ सबके, हाँ तऽ ड्रामेबाज छी, और ड्रामेबाज के वजह से चिन्हल जाइ है जनकपुर वाली, लेकिन सिर्फ रियल लाइफ में, रियल लाइफ में नहीं, सिर्फ रियल लाइफ में, रियल लाइफ में ड्रामेबाज नहीं, बुझलिए ना। तऽ प्लीज हम लास्ट वार्निंग अहाँ सबके दऽ रहल छी, जे व्यक्ति खराब कमेंट कयने छी बरबरिया जी के पोस्ट पर और लाइक करि रहल छी, और साथी सब सुनियौ ना, सबसे मजेदार बात की छै पता यऽ, जहियासँ जे हम जनकपुर वाली कमेंट दोसरके चैनल पर काज करै छलियै तऽ हमरा दुश्मने नहि छलै, कैला दोसर दोसर चैनल पर काज करै छलियै ने, आओर जहियासँ अपन चैनल खोललियै यऽ तहियासँ बहुत आदमीके सीनामे ने एसिडिटी वाला जलन होइ लगलै हमरा लऽ कऽ। अरे यार जलन होइए ने तऽ इनो पी लू ने, ओहोसँ नहि होइए तऽ एसिला खा लू ने, पेंटाप खा लू ने, बहुत सारा दवा छै यार। हमर नामके दवा किया खा रहल छी अहाँ सब फालतूके, कथी लागिन दिमाग गरमा रहल छी यार। दोसर के हंसबे वाला कलाकार आइ हम खुद, आइ हम अहाँ सब आइ फर्स्ट टाइम हमर ई रूप ई चेहरा ई देख रहल छी, कथी ला, कथी ला पागल करि रहल छी यार। यार कुछ सोचन शक्ति के आदमी दुनिया में रहिए ना गेल छै। खा रे कोनो बात नहीं, केकरो कुछो बोल दियौ कोई प्रॉब्लम नहीं, कोई प्रॉब्लम नहीं छै, जकरा जे बोलऽ के है बोलू यार, जे बोलऽ के बोलू, कोनो प्रॉब्लम नहि छै। पब्लिसिटी, हाँ पब्लिसिटी करि रहल छी, पब्लिसिटी करि रहल छी ने हम बोल बोल के, हमर तऽ एते अस्तित्व गिर गेल छै जे हमरा फेसबुक पर पब्लिसिटी करैके नौबत आबि गेल छै। लोक हमर वीडियो देखै छै, हमरा पब्लिसिटी नहि करऽ पड़तै। शरम नामके तऽ चीज नहि छै ओहि व्यक्ति सबके। साथी साथी सब बता दै छी, ओ सब निर्लज आदमी छै, निर्लज में भी महानिर्लज। अभी अवार्ड फंक्शन में अवार्ड पायल निर्लज सब छै, जे ई रंग वाटिका के प्रोग्राम में यार बिना वजह के बहुत सारा प्रॉब्लम, बहुत सारा दुख देलकै, फिर भी हिम्मत कऽ के लाइन में अड़ल छी अभी तक ला। और शेरनी के ना, शेरनी के जरूरत नहीं छै गीदड़ सबके, बकरी के झुंड में रह के ना ई जनकपुर वाली के कभी नहीं सोच। और जेकरा पीछे इतना सारा प्यारा दर्शक सब, इतना सारा दर्शक सब रहते तो ओकरा केकरो डर नहीं छै। चलू आब फेसबुक लाइव बहुत भऽ गेल, मन के आक्रोश, मन के पीड़ा बहुत सारा उभारि चुकल छी फेसबुक लाइव में। साथी सब प्लीज यार, जे हमर, जे हमरा दिल से मानै छी, दिल से हमरा रेस्पेक्ट करै छी, ओकरा लेल तऽ हमर जान हाजिर छै। ढेर सारा प्यार और ढेर ढेर सारा रिस्पेक्ट। दुश्मन के लेल प्यार नहीं, तलवार जैसन हमर बोली के वार, और जे हमर दोस्त ओकरा लेल ढेर सारा प्यार। बाय, जा रहल छी, लास्ट लास्ट फिर कहि रहल छी, जनकपुर वाली के इतना अस्तित्व नहीं गिर गेल छै जे फेसबुक लाइव में अपने आप के पब्लिसिटी करबै। यूट्यूब पर मिलियन मिलियन फैंस छै, मिलियन मिलियन व्यू अबै छै साथी सब, पब्लिसिटी करे के जरूरत नहीं छै 5000 लोग के देखा के। पब्लिसिटी करे के रहते यूट्यूब में डायरेक्ट लाइव हो गई। यूट्यूब में तो एक दिन में 5-5 1 लाख 2-2 लाख आदमी देखे, मिलियन मिलियन देख ले, तो हम कथी लागिन फेसबुक पर अबै पब्लिसिटी करे के लेल। चलू कोई बात नहीं यार, बोल दियौ जे बोलै छै, कहावटे छै परोछामे तऽ रजोके गारि पड़ै छै, तऽ हम कोन, हम तऽ सिंपल मिथिलाञ्चलके छोट मोट चिड़िया छी, कुछो नहि। साथी सब, कोनो प्रॉब्लम नहि छै, माइंड नहि करू, बाजैवला छै बाजऽ दियौ, बस अहाँ सब हमर साथ दिअ, अहाँ सब हमर साथ नहि छोड़ू। फिर से लाइवमे आयल छी बहुत हिम्मत लऽ कऽ, बहुत ताकत लऽ कऽ, अहाँ सबके बलबूते, आओर किछु नहि। आओर अपन पप्पाके बात तऽ बिल्कुल काटि नहि सकै छलियै, पप्पाके बात आओर अहाँ सबके बात, हमर रियल लाइफके परिवार आओर रियल लाइफके परिवार दुनू जब हमर साथ छै तऽ दुश्मनके की साथ चाही, कुछ नहीं। जितना भी ढेला फेंक ले, कुछ नहीं बिगाड़ सकती हमरा ओ। बाय, जा रहल छी अब। पता नहीं इहो लाइव के बारे में कुछ दिमागी कीड़ा काटल आदमी सब जरूर कुछ न कुछ करते कमेंट, मुदा जनकपुर वाली के कहियो नहीं होती मूवमेंट चेंज। जे भी गलत करब कमेंट तऽ अपने सोचू, अपन माता पिता के व्यवहार संस्कार के आचरण के जे देखा रहल छी उहे करब, और कुछ नहीं। हाँ, सोशल मीडिया पर देखते देखिए फना फना आदमी अपन व्यवहार देखा रहल छै, जनकपुर वाली प्रति कितना सारा दुश्मनी छै उतारि रहल छै, और उतारि के की करबै हमरा। और साथी सब सुनि लिअ, सुनि लिअ, सुनि लिअ, केकरो सोचसँ केकरो लाइफ नहि चलै छै। दुनिया की सोचै छै ओहिके पीछे नहि लागू, अहाँ की सोचै छी, अहाँ की करै छी ताहिसँ मतलब राखू, कियाकि दोसरके सोचसँ ना अहाँके लाइफ चलत ना अहाँके पेट भरत। प्लीज दोसरके सोच पर नहि जाउ, अपन मेहनत पर जाउ, पेटो भरत लाइफो चलत। दुश्मनके काम होइ छै, हाँ कुछ कटहवा कुत्ता होइ छै जे काटि लै छै, कुछ कटहवा कुत्ता काटि लै छै इंसानके, तऽ इंसानके थोड़ी ने ई फर्ज होइ छै कि कुत्तोके काटी यार, कुत्ताके काटऽ नहि पड़ै छै, कुत्ता काटलके इंजेक्शन लगाबऽ पड़ै छै, रेबीज सुई, समझली ना। दुश्मनो देखो मुले स्माइलिंग फेस। साथी सब बीचेमे फोन आबि गेल छलै, सॉरी, कोइ बात नहि यार। आंसू दिए वाला बहुत कोइ होइ छै, लेकिन खुशी वाला बहुत कम। आंसू पोछे वाला बहुत कम होइ छै, लेकिन आंसू देखऽ वाला बहुत ज्यादा। चलू कोई बात नहीं यार, एंजॉय करू अहूँ सब लाइफ, जे में खुश छी उहे से खुश रहू। ज्यादा दुखी होब ना तऽ आयु भी कम होत, और दोसर के टेंशन से ना सर में दर्द भी होत, तब सिर के दर्द के गोली खाइ पड़त यार। प्लीज जनकपुर वाली के कम से कम कॉमेडी के तब फायदा उठाओ यार, एंजॉय करू।